अयोध्या। चल, ई अयोध्या स्टेशन के एग्जिट छै। अहाँ जे अयोध्या स्टेशन एग्जिट करबै तऽ ई एते सुंदर छै जे देखियौ। स्नान यहाँ करने में कोई दिक्कत हाँ, नहीं कोई होगा। दिक्कत नहीं है। नदी तो एक ही है ना। नाम अलग अलग रखे हैं। नदी तो सरयू नदी ही है। कौन सा घाट? ये लक्ष्मण घाट है। अयोध्या अगर आबी तऽ स्नान सरयूए में करी। सरयू नदी में अगर करबै अहाँ, सरयू नदी एहि दुआरे प्रसिद्ध छै कियाकि राम जी एही में समायल रहथिन। ई अछि अहाँके सरयू नदी। एते स्नान कयल जेतै तऽ अहाँके ऑटो वाला सब सेहो अहाँके पूरा वेशभूषा में छथि। एहि वाला उधर ही है। 100 रुपये भैया। अयोध्या स्टेशन जे छै, ई मंदिर अहाँ देखबै तऽ बुझा जायत जे अयोध्ये स्टेशन पर छै। चल जाय। अयोध्या के स्टेशन काफी बढ़िया बना देल गेलै। स्टेशन काफी बढ़िया बना देल गेलै। देखिए, देखियौ, सुंदर छै काफी स्टेशन अयोध्या। आब हम सब जा रहल छी होटल के बुक करै लए। कनिको देर रहबै, लेकिन रूम तऽ चाहबे करी। चाहिए, नहीं तो गड़बड़ा। पूरा मतलब कनि रेडी रेडी हेबै, ओकर बाद जेबै दर्शन करै लए। ताहि दुआरे अहाँके हमर एक्सीलेटर अहाँके एग्जिट छै एकर। गेट 12, गेट 11, गेट 10, एग्जिट। अहाँके या देखियौ, राम मंदिर देखा जायत इम्हरो। अहाँके देखियौ, सुन्दर छै बनेने। एतऽ सब फोटो लऽ रहल है। उम्हर राम मंदिर, एहि साइड सेहो राम मंदिर। चलू, हैया अयोध्या, अयोध्या। चलू, बाहर निकलि गेलहुँ आब हमसब। अच्छा, ये अहाँके अयोध्या स्टेशन के हाल देखियौ। अयोध्या के रेलवे स्टेशन पर अहाँके जंक्शन पर दुनू कात अहिना छै, खूब लोक भरल। फाइनल चलू। देखै छियै, एम्हर स्टेशन के हाल छै। चारू कात अहाँके लोके छै सुतल पड़ल पूरा। रूम अगर अहाँ नहि लेबै तऽ अहाँ एतहि सुति रहू, व्यवस्था छै, कोनो दिक्कत नहि हैत। देखियौ, हैया देख रहल छियै, अयोध्या स्टेशनके क्रॉस कऽ रहल छी। चारू कात लोके छै। छै बाँकी जे कहियौ, लेकिन अयोध्याके स्टेशन लाजवाब बनल है, बहुत शानदार। जे मॉडिफाई भऽ कऽ नया जे बनलैए, एहि बीचमे जे बनलैए, जबरदस्त बनेलकै। एहन मेंटेन्ड अहाँके स्टेशन कतऽ भेटत? या अहाँ मधुबनी, दरभंगा, पटना या कतहु आओर यूपीओमे कएटा स्टेशन पर रहितहुँ तऽ घिनायल रहितै। लेकिन अयोध्या देखियौ अहाँके कते साफ छै, एकटा पन्नी तक कतहु नहि देखा रहल है। देखियौ। हाँ, बैसे जा जाओ। चलू चलू चलू, बैसे जा जाओ, चलू। नहीं, अहाँ सब पहिले बड़का सबके आगा जा दै छै। सावन में भीड़ था, अभी भीड़ खत्म। भादव में अखन कम अहाँके भीड़ भेटत भादव। ई अयोध्या स्टेशन के एग्जिट छै। अहाँ जे अयोध्या स्टेशन एग्जिट करबै तऽ ई एते सुंदर छै जे देखियौ, लागै छै कोनो मंदिरे रहै। एग्जिट करैके छै, एते शानदार बनेने छै। स्टेशन देखै वाला छै अयोध्या के। ये घाट है इधर। चाय, चाय कहाँ मिलेगा? अभी चाहिए अभी? इधर है सरयू घाट। सबटा लगे में छै। बंदर अबै देरी देखा गेलियो, खूब बंदर है। दुकान है, आप जाएंगे। में अहाँके पहुँचलहुँ। हैया हनुमान जी अहाँके देखियौ, हैया सुतल हैया, पूरा भेट जायत। चलू, मात्र ई एसी रूम दुआरे 600 रुपयामे ने, 600मे 6 घंटा ले, 6 घंटा नहि, 10 घंटा, 10 घंटा ले 600 रुपया हमरा सबके रूम अवेलेबल भेलै। आब सरयू नदीमे स्नान, तकर बाद पहिले चाय ताय, तकर बाद सरयू सरयू नदीमे स्नान। हम तऽ चाय नहि पीबै छी। ओकर बाद चलल। देखियौ, मतलब इएह होइ छै, कोनो चीज अगर खुजि गेल तऽ अहाँके केहनो सड़ल सनके चीजके भाड़ा भेट जायत। ई एवरेज छै, कोनो बहुत बढ़िआँ रूम नहि है। हमरा सबके रुकैके कहाँ है? आधा घंटा रुकब रूममे। 4 बजे भोरमे हमसब निकललहुँ हेँ चाय ताय पियै लए। आब देखै छियै, ओ बुझल नहि यऽ कतऽ भेटतै केओ भैया, लेकिन तकबै तकबै तऽ भेट जेतै, सेहो बात छै। एकदम कोनो टेंशन नहि छै, आरामसँ। एकटा उम्हरो सुतल उठला, ओहो नींद टूटलनि। देखै छियै? हँ, हौआ यौ, सब गेट पर छै यौ। हौआ यौ, सब पर छै 3टा। हँ, 3टा छै, सब पर छै। अयोध्यामे अहाँके ई भेटत। एकटा घर क्रॉस केलियै, सब पर छै। एकटा, दूटा, एकटा, दूटा, हर घर पर। हँ, इम्हरे तकबै उम्हरे अहाँके खाली हनुमान जी देखाइ पड़त, जिम्हरे तकबै। तऽ अहाँके ऑटो वाला सब सेहो अहाँके पूरा वेशभूषामे छथि। देखियौ, ये तो सब देखै छियै। घाट इधर से निकलिएगा। हाँ, घाट इधर से निकल। कौन सा घाट? जो इधर राम घाट है। सरजू घाट किधर? सरजू घाट, सरजू। हाँ। सरजुए घाट मतलब राम घाट। उधर। वाला उधर ही है। कितना लीजिएगा? 100 रुपये भैया। अप डाउन? नहीं, जाने का 20 रुपये का आदमी। के तलाशमे आयल छी। कतहु एहन जगह नहि छै जतऽ नहि छै। हर जगह सुतल पड़ल देखियौ, थाकल सुतल, बैस कऽ सुतल छै। देखियौ, दुनू बैसल छै। बौआइत बौआइत एकटा ठेला भेटल है ने यौ। आब देखियौ, ठेलामे चाह बनबैए कि नहि। हँ, चायके बुझा रहल है। देखै छियै, हैया अयोध्या धाम एक्सप्लोर कऽ रहल छी हमसब। देखियौ, हैया ई ठेला पर चाय, पानि, चाह भेटल तऽ ऐसे जैसे रखे हैं वैसे पानी। चाय अहाँके भेटलनि है। की यौ, आब मोन चैन भऽ गेल हैत भाईजी? चाह भेट गेल कनि। चाह भेट गेल, हाँ। मोन चैन भऽ गेल। का आहार कनि। हम तऽ नहि पीबै छी। और उनमें गोपाल जी के चाहिए। हँ, चाह नहि पीता तऽ कहै छै जे मोने नहि लागैया। उतरबे नहीं करता, उतरबे नहीं करता। हम अकेले पी लै छी। अहाँ नहि पीबू तहन ने बुझब जे गोपाल जी के चाहिए। आ हैया ई तऽ खैनिये पर कारबार खींच डबल देथिन। इंजन सरकार खैनी छै। खैनी पर खींच देथिन। हाँ, हाँ, हाँ। क्यों यार? चाय तऽ खैनी। हैया देखियौ, हैया चाय। ई जेल जना ठेला। अगर स्नान यहाँ करने में कोई दिक्कत हाँ, नहीं? कोई दिक्कत नहीं है। नदी तो एक ही है ना। हाँ। नाम अलग अलग रखे हैं। नदी तो सरयू नदी ही है। कौन सा घाट? ये लक्ष्मण घाट है। हाँ, सरजू घाट कौन सा? सरजू तो नदी हो गया, हाँ, घाट ये हो गया। घाट अलग अलग है। नदी सरयूए छै, घाट अलग अलग छै। राम घाट, लक्ष्मण घाट। बोलते हैं वो इधर में। अच्छा, राम की पेरी। अच्छा अच्छा। धरू धरू चाह। गोपाल भैया 2 कप पीथिन। हम क्या पीब 2 कप? हम नहि पीब ताहि दुआरे। नहि पीब तऽ क्या लेलियै? कोनो बात नहि, पाइ दऽ देबै, नहि पीब। नहि, नहि पीब तऽ पाइ लिअ क्या दऽ भाइ। देबै? अहाँ रिटर्न भऽ जेतै। नहीं नहीं, कोनो बात नहीं। भैया 2 कप पी लेथिन। नहीं नहीं, तू अपने अहाँ नहि पीबै, ठीक है। आब अहाँके बहस छेड़ देली नहि हो झूठो के। बस नहि, बुढ़बक आदमी छै। अंधन के किछु से किछु। हाँ। औरा खाली चाह पिए काल में झगड़ा फंसा देल। खाली देखै छियै, ई हनुमान जी दुआरे लगेने कथी सब कहलथि आंटी जे कनी काल बाद अहाँ अपने देख लेबै जे कते छै। अखन तक कम देखलियै ये। असरफी भवन। माधव भवन। हँ, पुरना जमाना वाला मकान सब। आब चलू, आब स्नान दिस। फ्रेश सब भऽ कऽ हमसब स्नान करै लए सरयू नदीमे जायब। सरयू स्नान लेल जा रहल छी। नहि यौ, सरयू स्नान लेल जा रहल छी ने? 5 बजे भोरे तो सरयू स्नान लेल जा रहल वही छी। तऽ। अयोध्या अगर आबी तऽ स्नान सरयूएमे करी। सरयू नदीमे अगर करबै अहाँ, घाट बहुत सारा छै लेकिन नदी तऽ एकेटा छै सरयू। घाटमे कन्फ्यूज नहि हैब, नदी एकेटा छै सरयू नदी। स्नान ओहिमे कऽ ली। सरयू नदी एहि दुआरे प्रसिद्ध छै कियाकि रामजी एहिमे समायल रहथिन। नहि यौ गोपाल भैया? हँ, तऽ आखिरीमे ओहिमे, ताहि दुआरे ओतऽ स्नान कयल जाइ छै। तऽ हमसब विदा भऽ गेलहुँ स्नान लेल सरयू घाट। हमरा सबके होटल एक नंबर जगह पर देलक। नहि यौ, होटल बढ़िआँ जगह पर देलक जे सरयू घाट बगलेमे छै। ताहि दुआरे सब स्नान करै लए निकललहुँ हँ हम भोरे, तैँ कोइ नहि भेट रहल है। नहि यौ भैया, फरीचो नहि भेलैए। सब एकटा गलती केलहुँ जे बिना चप्पलके आबि गेलहुँ। अखन मन्दिर जाय कालमे हमरा सबके चप्पल अथी कऽ के जेबाक छै ने भैया? हैया सरयू नदीके ई रोड है यौ, तैँ ई पत्थर गड़ैया एते। सामने सरयू नदी अइ। कनि जोतो नहि भेलैया। सामने सरयू नदी देखाय लागल यौ। अहाँ सबके एखन नहि देखाइत हैत, कनिक आओर आगू जाइ छी तऽ देखायत। है। अथीमे जायल रहियै तऽ कुम्भमे। ओतऽ हेतै पुल एगो। ओहिठाम जाकऽ नहाय। पुल के नीचा में जाकर नहाइए। ई आयल छलै कुम्भमे, हम नहि आयल छी। आओर ई देखियौ, सरयू घाट पर अहाँके ई सरयू नदीके घाट कोनो भऽ सकैए। लक्ष्मण घाट छै शायद। ई लक्ष्मणे घाट छै ने? हँ, तऽ एतऽ अहाँके देखियौ, ई मन्दिर सब छै। सरयू नदी छै। सरयुग नहि छै, सरयू छै शायद। हँ, सरयू छै कि सरयुग छै? सरयू छै कि सरयुग छै भाई? सरयू। हमही सही छलहुँ, अहाँ गलत छलहुँ हँ। देखियौ भैया, ई मंदिर सब आ भैया अहाँके हनुमान जी एतो हुए एकटा टहलि रहल है। भऽ सकै नदियोमे नहि नहाइत हुए। एकदम भोरे 5 बजे हुए यौ, देखियौ ने हुए 5 बजे भोरे सरयू नदीके घाट पर, लक्ष्मण घाट। एतो एकटा अहाँके मंदिर छै, देखियौ भव्य मंदिर। ई 5 बजे भोर है, ताहि दुआरे देखियौ हनुमान जी सबके लाइट लग कतेक गरम लागि रहल। हँ, सब लाइट लग बैसल छै। मंदिर लक्ष्मण घाट पर मंदिर है। चलू भाईजी, उम्हरे तने। ऊपर में बिकाइ था। चल। ई मंदिर देखियौ, भोरे भोरे लाइट द्वारे भैया और सुंदर लागि रहल छै, भव्य लागि रहल है मंदिर। खूब हनुमान जी छथि एहिपर, एकदम भव्य मंदिर छै। चलू आब स्नान कयल जाय। सरयू नदी हैया सामने छै, ई सरयू नदी अहाँके देखा रहल है। चलू, हम अहाँ सबके अयोध्या एक्सप्लोर करवा रहल छी मैथिलीमे। हैया देखियौ, जते देखबै ओते हनुमान जी देखै छियै। देखियौ, खाली मंदिरे छै, छोट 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 खाली मंदिर है अयोध्यामे। वाह, हैया यौ भाईजी, एहि मंदिर सब पर देखियौ हनुमान जी भरल छै। जय श्री राम। तऽ आब स्नान कयल जेतै। पहुँच रहल छी हमसब बस। ई अछि अहाँके सरयू नदी। ई सरयू नदी भऽ गेल अहाँके। आओर देखियौ, ई पूरा नाव सब बोट लागल है पूरा, आओर ई घाट छै, सरयू नदी के घाट। एते स्नान कयल जेतै। पानि किछु दिन पहिले तक ओवरलोड छलैया बहुत बेसी, आब घटि गेलैया। तऽ हमसब आब घुमि रहल छी जे कतऽ स्नान कयल जाय। सरयू नदी देखा रहल छी अहाँ सबके पूरा। देखियौ, हम नीचा आबि जाइ छी ताकि बढ़िआँसँ देखा सकी अहाँ सबके। देखै छियै, ई पूरा घाट छै लम्बा लम्बी एना। अखन रौद रहिते, इजोत रहिते भऽ गेल तऽ बेसी बढ़िआँ देखेतै, लेकिन तहन भीड़ होइते, तहन एते बढ़िआँसँ देखा नहि पबितहुँ। अखन अहाँके देखा रहल छी जे हम नाव सब देखियौ चलि रहल छै।